3 किलोमीटर से पानि पीबै लेलियो, बुझली? हम कहै छलियै कि अगल बगलमे पानि पी नहि ले, हाथ कला पानि नहि पियै छै। अखने हम नहि देबो पानि, बुझली? खेल भए जेतौ तीनू भाई बहिन का, तकर बाद तोरा आरके हम पानि देबो। हाथ कला पानि पियै छै ने तऽ गरम गरम खाना खाइ छै, ओहिमे ठंडा पानि दै छै, अब लीवरमे खराब होइ छै। हम तोरा आरके विभागमे CBSE पास करने छी। नहि सुनबही ने तऽ मारि लगतौ तीनू टाक, बुझली? कहै छै पशु, कहै छै मनुष्यके बात बुझै छै। तोरा आरके कनियो अगर बुझै देबी तऽ हमरा गप पर ध्यान दे देबी। हँ, तऽ एहन सुन्दर से हम तोरा तरकारी बना कऽ नेने लियो, घास के तरकारी। अरे पी पी। यौ, की करै छियै? खाइ लए देलियै, पानि देबै ने? तऽ खाय लए देलियै, पानि देलियै, तऽ आब पानि देलियै एहिमे कि अथी वला के बाल्टीन में? अरे बाल्टी। गाय भैंस के लोग बाल्टीन पानि दै छै, भरि छाक पियै छै, ओहिमे ओकर मुँह घुसतै? भक भक लेली नहि तहन गाय माल का काल्हि खाली कीड़े कीड़ा फड़ै छै, ताहि दुआरे ई छै। लाद में पानि दै छै, बड़का बाल्टीन पानि दै छै, ई गिलास में को गाय भैंस पानि पीतै यौ? कलयुग जमाना छै, लाद में बाल्टीन में पानि दै वाला जमाना गेलै। कोई बाबू। ई पानि पी के गेलै। अले तो पी ले, अले अले। गोम्या ये। अले कते पीबो? लिया ना, जे हर जेहना बा ओकरा ओहिने बहाओ। हाँ, हमरा करे। मतलब नहीं या बस कोन घोस नार छै थाए ना छै, ये दिमाग के भूसा भरे दिमाग में। भैया, भैया, ई कथी करै छक? देखै छै ने, गिलास में पानि पीबै छै। हाँ, तऽ तोरा मुंह में का पियबो? ए, दिमाग तऽ भूसी भरल छै, भूसी। ये भौजी। ई बड़ा बढ़िया करै छै, ई काज बढ़िया करै छै। हाँ। अथी दुनू भाय पागल भए गेल। लिअ, बड़ी चिकन, बड़ी नीक करैया। तऽ बढ़िया करै छै ने, अथी वाला पैकेट वाला पानि पियाबै छै, मोन तोर नहि हेतै। अपना जे खराब। दाना खाइ छी तऽ पानि नहि पियै छी का मोगिया? हे, चुप, हम नहि सकलियै हाथ में। भैया, नीक दुनू करै छै भाय जे कहने पानि दै छी। छक आब। अरे। हाँ। एकटा बात कह दे, बकलेली कनिया की बुझा गेलै? नहि बुझै छै। बकलेली छियै, बुढ़िया के पठा दै छियै तब दुनू टा के बकलेली निकालतै। आ जो, जो, ओखन जो। तऽ बुढ़िया के पठा दै छियै हम। जे जो, काम जो नहि करै छै ने करै छै। तकरा एहिना नाक पता मत रही। सुन्दर। माल जाल कोनो ठिना कहते मुंह रोपि दै छै ने। रोपि दै छै। कतो गंदा पानि में मुंह रोपि दै छै। साले में 3 बेर गोटी के दवाई खिबऽ पड़ै छै चाली के। ई पानि पियोला के बाद माल के मोन नहि हेतौ कहियो खराब। मोन एकरा पानि पी लिए, देखै छी, खोलियो दै छी तऽ कतौ ने भागै छै। एकरो देलियै यऽ, ओकरा दै लए गेलियै, ओ थुथना लगा हमरा झाड़ि देलकै ओने माथा के। ई। हाँ, ओकरा छोड़िए दे, ओकरा बना अथी हुआ दे। एक दिन में कते पानि पी लैत हेतऽ? 3-4 बोतल पिया दै छियै ने। नीक करै छै भैया, एकोटा गाय के पेट में कीड़ा नहि हेतऽ। कह दो अरे ना मारे घूर नहीं रे दुलारुआ है, ई बकलेल छै की? सियाल छौ गाय। अरे ले ले, कनिए पी ले, ले चलिए। कते काल छ नहीं पीबी, मुड़ी डोलबै देखै छी। जे पेट भरि गेल छौ कल। हाँ, ई ई ओकरा दे आबि गए। तू जो तऽ, हाँ जो, कहिए पी ले, हम फेर चलि जाइत रहबो तऽ पानि लाख नहि तो कोई। ठीक। ओ देख जो, ओ देख जो, आ कनिया रहलै आ जाइ जो। ले, पी ले। मुँह बगा छीट दे, नहि पिए छौ तऽ छीट दे। ले मर। हाँ, चलिए, छोड़ दे, सन कल छै। एहिके बाद एको कखनो एको रत्ती नहि देबो। हाँ, बियारे नहि ने दिअ। पेट झड़ै छै सगठे, देह में लगेना छै, कीड़ा छै। एकरा एकरा कलाइट के पिएबै। अथी आबै छै पियाबै वाला। फेकना रे। की भैया? एकटा बात कहू तऽ, माल बेमेसी के जी नहि छै। एकरा बुद्धि नहि छै तऽ बुद्धि दिअ पड़तै ने। बिल्कुल दिअ मनुष्य पड़तै। मनुष्य is सर्वश्रेष्ठ प्राणी। हाँ, मनुष्य। मनुष्य सबसँ सर्वश्रेष्ठ अछि। एकरा जे छै ई नहि बुझै छै ने, एकरा आरके बुझाबऽ पड़तै, समझाबऽ पड़तै जी। एकरा जे छै अखन तऽ क्या गिलास पी लेलक? अरे। एकरा कलट के देबी तऽ। दुनू टा कथी करै छी रे? आ माल के पानि पियाबै हाँ? छियै। माल के गिलास में पानि पियाब छी, बोतल वाला पानि? तू कहैत रहे जे कोनो काम नहि करै छै, आब कामो करै छै तैयो की करै छी रे? ए कोढ़ीबा सब, एकटा हे केन कोढ़ीबा सब कथ बेन ले हे पी। दे रे हे, माल जाल के लोग बाल्टीन में के देला, लाइध में के देला। दहक भैया। भरि मन पीला गो, मारि देतै ई सब गो, माल जाल के गो मारि देतै गो। पियाबै छै, पियबा दे ने। हे रे हे। ले, नहि पी। की देखली रे, तोरा आरके धान माल रख सकबी हैं? रे कोढ़ीबा दूटा कोढ़ीबा जर भए छी आ ई बोतल वाला पानि कीन के लाबै छी आ भैंस माल के पीबै छी। कहै छी गाय माल के पानि नहि दै छै एकटा एहिसँ मोन खराब नहि हेतै, ई शुद्ध पानि भेलै। रे एहि लए दूटा बक लेलहा हमरा कोखमे जलम लेलही रे, ओही लए लेलही रे। कोढ़ीबा सब लादिमे भरि लादि देती, पानि देती, पीतियै, तब खैर कुटी लगा देती, खैतियै। आ घास देने छै से सुझै नहि छौ। तोही आनि कऽ देने छी घास? घास दए कऽ तऽ हम गेल तू आनि कऽ देने रही तब के देने रहै? आँय? रे हाँ। आइ दिन से एकटा काम के फेर दुख नहि देबै छौ। पानि पीबैत गारू लगै छै, बाल्टीन मे भरैत गारू लगै छै। कोढ़ीबा सब माल जाल का- पानि लए आनू। आ गिलास लए कऽ पिबरा, ओहिमे हेतै पियल? है तोरा कहलियो ओहिमे पहिले हेतै हमरा पियल घर ओकरा पर हेतै पानि गाय माल के आइ दिना पियल। से जीवन में हम कहियो एकरा खाय पियल नहि वएह देबै। दिहन पानि अपन। ले तू ही कर खोप जो। कोढ़ीबा सब नहि वएह सब करी अपन। मुँह केहन लगैया कोढ़ीबा सबके देह केहन ई यऽ। पानि पालो केकरा दै रहै? आँय, ई पानि केकरा दै गौ रहै? बाप हे, गाय के दै छलै, ओहि भैंस के पारी के दै छलै, पारा के। के उ रामलाल? हाँ, फेकना रामलाल बैठ के बाप रे बोतल कीन के बाप। लाबलकै, तकर बाद दुनू मिल के दै ओतनी रहै। नहि हैया गिलास मे लए कऽ, अगर मुँह अटतै कोटा के हेतै देखी, पियल। एकरा बाल्टी ढोल में दैते ताहि में कहीं पानि पियलकै ई धूर रे कपर जरुआ सब। आ छै जेहने एकरा के घर पर धान माल रखे वाला, जेहने गुरु तेहने चेला, दुनू एके रंग ना। केना तू जनमेल ह? तोरा कोख में की हमरा एले है तकर था नहि। अगर तू कथी ए, खने की रह खा ओहि पी घड़ी कऽ में ओल पता बोल नहीं। खा के जनमेने रहा। त तू बता ना, ओल बोल खने रहा? हाँ? जब ओहन दुनू कपर जरुआ जनम लो है की असले हेतै? गलास में मुँह अटतै एको टा एहिमे हेतै कहीं पियल। पानि पिलाई ई कथी बोतल वाला अपन देख, ई बकलेला तऽ सब। सबटा ई डिब्बा वाला पानि कीन कऽ सबटा हमर रुपैआ चोरा चोरा के कोठी में रखने हाँ, रहै। देख लिअ दारू भाय लगै छै। बाबू जे काम नहि करै छै बेटा कोनो, तऽ एलै केहन नीक से पानि दै लए पीबै लए गाय भैंस के, तऽ आब की आ चाही? इहो गिलास सबटा में हमर बोतल मुँह रुपैआ अटतै चोरा एको के। टा के पीलो हेतै। ये हम देखी तऽ हमर माथा के फीज उड़ि गेल बाबू, हटू मार नहीं, तऽ तब से तऽ छू दहर सकै दशा चौकी। एते दुनिया में देखलियै ककरो ई बोतल वाला पानि पीबैत भैंस गाय के, आ ई एहन बकलेला अहाँके बेटा ये कि गाय भैंस के बोतल वाला पानि पीबै छै। बाप रे बाप, रे, अरे तऽ दुनू कपार बकरे खराब रहा कऽ तऽ एके छै। तखनो ई रे तऽ हमरा रामलाल। कपार में केहन साइड गेल केहन नहि। की जनमेल ह तू? आ ई तोहर सबटा के नहि छौ। अगर तू अरे बुढ़बा सिखेबही तऽ से खुद नहि, हमरा आँय? तोहर सबटा बहकला। माय, छोड़ू चलू, बुझलियै? ओहि मन से होइ छौ दिमाग खराब भऽ कि गेल। एके लाठी में तोरा हम दियौ डार के, तोरा ई डार की के। गलती केलकै जे हुनका की मारै ई छै? मार सिखेतै नहि? आँय? सिखेतै? अपना बूढ़ भऽ गेलै तऽ सिखेबे नहि अपना करै अरे छै। हमर तऽ हमर पैसो चोरा चोरा के उ बोतल वाला पानि पियाबै छै। आइ तऽ हम डाँर तोड़ि दै छियै, डाँर जिंदगी में दुनू हम के। नहि देखने रहियै जे दुनू गोरा आइ बोतल के दुनू पानि के पीबै। डाँर तोड़ि दै छियै आइ दुनू के। केहन आदमी छै, बुद्धि नाम के चीज नहि छै। आइ दुनिया संसार में देखले ककरो बोतल वाला पानि गाय भैंस के पीबै छै? आ हमर दूल्हा जे या एते ललबटा छै, एते बकनारि घटनारि छै कि बोतल वाला पानि ले दै ला कि बाल्टीन में पानि देतियै गाय भैंस के पीतियै भरि मन। की छै ना जलमल खाइए नहि लागै छै, कपार में सटल रहै।